हमसभ आबि रहल छी। जगा दियौ। नहीं, छोड़ दे, सुत दे। बौआ बैस न, बैस न, बैस। हमरा नहीं आस छल जे हम बेटा के मुंह देखब। आखिर खालियो हाथ तऽ अयलै ने। चलि अलै ने, आब जिंदगी जान बचतै तऽ कोदारिो भाँजि कऽ गुजर कऽ लेतै। देखियौ तऽ कते दुबला आ गेल छै, बुझाइ कहिया ने कहिया अन्न पेट में गेल। 8-10 दिन पैदल चललै तब पहुँचलै। खो बेटा खो। खाओ बेटा खाओ। हरिदेव, हरिदेव। के है बाबू? तो खा, तो खा, तो खा, हम देखे छिए। ओ हरिदेव। प्रणाम प्रणाम अध्यक्ष जी, प्रणाम। की हरदेव भाई, की हाल चाल ये? ओह ओ की हाल चाल रहती है लोग के, तहू में एहन आफत विपद में। सुनलहुँ हँ जे बेटा आयल है। ओ बेटा ये हद करै छी अहाँ, एना तऽ नहि तोतराइ छलियै, की भेल? जी प्रणाम। कहल जाओ। बाहर से अयला के बाद पहिले क्वारंटाइन में रह पड़े है, तकर बादे घर में आबऽ पड़े है। कहिया आयला? कुछ देर पहले। अरे सीधा घर में नहीं ने आबक चाही, 14 दिन क्वारंटाइन में बितेला के बादे घर में आबक चाही। तू तो घरों के लोग के खतरा में धऽ देलहक। कुल नाका दऽ कऽ अयला, धार टेप कऽ से हेतऽ? अरे कोनो नाका दऽ कऽ आयल रहिता तऽ हमरा तऽ खबर भऽ गेल रहैत। चल देरी नहीं कर, बड़ी गलती काम करे जाइ छ तू सब। अरे बॉर्डर पर कड़ाई हमरे सबके धियापुता के नियमन के लेल केने है, से बात कहिया बुझबहक? सैनिटाइजर लिया, मास्क लिया। मैं बैग दे। पप्पा। अरे गलती तो कर लेला, फिर महा गलती नहीं न कर। चलो पप्पा। चिंता के बात नहीं छे, ओतऽ खान पीन के व्यवस्था छे, देखभाल करे वाला लोग छे। चलो चलो ने, चलो चलो। पप्पा पप्पा। चलो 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 चलो। हे मर्दे जल्दी निकला ना। की ढक ढक ने छा, बढ़िया जगह धरो नहीं फिर देलक। अब बढ़ैत रह, बढ़ैत रह, एना ठम कर नहीं। अरे भाई भरि दिन झड़े फिरत रहबे तऽ खैबे कखनी? जा तेरी के। आब आगा आब। से नहीं दूर छोड़ू न भाईजी, एनाहिते बोलैत रही। अथी तो सब कोन केस में आयल छा? अदालती केस नहीं कहलियो हा? कहलियो कोन बॉर्डर से आयला हा? आ चौरी बाटे आयला हा कि रास्ता धका आयला हा आ कि धार हेल के आयला हा? आ कि अपने से अला ह, कि अध्यक्ष जी अनलको ह, आ कि पुलिस के आगत भागत में अला ह। ओह पूछा ने, हम सब वार्ड अध्यक्ष के चक्कर में फंस गेली। अच्छा अध्यक्ष के चक्कर में। एते के लिए बोली सा? चिंता नहीं कर, चिंता नहीं कर, अखनी तो एक दिन भेलो है, 14 दिन धरि हम संगे रहबो। अहाँ सबके बेर बेर कहि चुकल छी, व्यक्तिगत आ सामाजिक दूरी बना कऽ राखू। साबुन पानि सँ नीक जकाँ बेर बेर हाथ धोउ। सड़ऽ वाला आ नहि सड़ऽ वाला कचरा अलगे अलगे राखू। ललका डिब्बा में सड़ऽ वाला राखू आ हरियरका डिब्बा में नहि सड़ऽ वाला, बुझलियै? केहन आदमी सब छै, जहीं तहीं जा साफ फेंक दै छै। है हट, है दूर जो। योग जे व्यक्ति करतै वही व्यक्ति के इम्यूनिटी पावर, रोग से लड़े के क्षमता बढ़े छै, जाहि के कारण से हरेक रोग से लड़े के क्षमता हुनका में वृद्धि होइ छै। ताहि लेल योग करू, निरोग रहू, अनुलोम विलोम करी। छोड़ा, बर्तन केना माजि रहल छै? साबुन आ सफा पानी सँ खूब नीक जकाँ रगड़ि रगड़ि के माजि। हमरा तोरा कारण से दोसर के रोग नहीं लागक चाही। कत्ती इनहुर पियबा हो क्वारंटाइन वाला। रे इनहोर पीबा तब न जीवा हैं, ई तोरा खराब बुझाइ छौ। देखो आहा कतेक बढ़िया स्वाद है हैं, तुलसी के स्वाद है, आदि के स्वाद है, मरीच के स्वाद है, गुरगुज के स्वाद है हैं, आ हल्दी सेहो है। हमरा तो मजा आबै छौ। वाह रे वाह। लेवा ला पीला। रे तो पीवा तब न ठीक हो, तो हम तो पीते मरते नहीं तो नीमन है। समुदाय संक्रमित होयबाक संकेत सब देखल जा रहल छै। एहन में व्यक्ति व्यक्ति के सचेत आ सक्रिय रहब बहुत जरूरी छै। खास कऽ कोविड-19 से बचक लेल खाने पानी आ सर सफाई एहि पर विशेष ध्यान देब आवश्यक छै। खाने पानी के मतलब जे हमरा सबके स्रोत ये खाने पानी के भूमिगत स्रोत हुए वा नदी खोला से आयल पानि हुए, ओकरा हम फिल्टर कऽ के दै छियै तऽ ओतऽसँ लऽ कऽ हमरा सबके जे मुँहमे पानि अबैए पीबै छी ओतऽ तकके पानि जे छै से एकदम स्वच्छ और सफा होबाक चाही। संगे जे घरके बाहर आ घरके भीतर एहिके नीकसँ हमसब सर सफाइ करै छी तऽ मच्छर माछीके सेहो प्रभाव घटि जायत, जे एकटा स्वच्छतामे सेहो महत्वपूर्ण प्रभाव भऽ सकै छै। हमरा अहाँ सब गोटेके भूमिका सेहो महत्वपूर्ण रहबाक चाही, से हमर कहब अछि। तखने हमरा अहाँके स्वच्छ साँस भेट सकैए जखन वातावरण प्रदूषण मुक्त रहतै, ओहिमे प्रदूषण नहि होइ, सफा रहै, ताहिके लेल से हमरा सबके सेहो प्रयत्न होबाक चाही। तहिना खाने पानीके वितरण, पाइपलाइनके अवस्था, जेना घर परिवार समुदाय प्रति सेहो से सचेतना फैलायब हमरा अहाँके कर्तव्य अछि। ठीक छै अध्यक्ष जी, अनुगमन काल्हि से शुरू करब। की भेलो एतऽ केला बैठल छै? हौ किछु होइ हो की? कथी होत, अहिना 9 रंग के टेंशन हवा। टेंशन केकरा नहीं है, लेकिन अकेला ही खाना नहीं खाती वो तो बढ़िया बात नहीं ना। एते दुख कऽ के लिए एहिठाम, पता नहीं जियब कि मरब, कम से कम अपन परिवार संगे तो एकठाम रहब। से तो रहबे करबे ना। रे स्वाब परीक्षण कऽ के लऽ गेल है, कहीं पॉजिटिव निकलि गेलू तब? पॉजिटिव निकलि गेल तब, आ कहीं आसमाने फाटि गेलै तब ना कहीं बोले। याद हो केना घर आयल छै से? रे ककरो विश्वास रहो जे घर पहुँच सकब? कतौ ट्रेन, कतौ बस आ कतौ ट्रक आ कतौ वही ना भूखले प्यासले चलैत के चलैत रहि गेली, चलैत के चलैत रहि गेली। आ से ने बच्चा आ परिवार संगे एक और भात खा देलक हमरा। नहीं कौर घोटाइया हमरा, हमर बेटा के आगू में के परसल थरिया छोड़ा कर लऽ गेल। की भेलै? के है? की भेलै? चलता के है? बौआ के आवाज बुझाइया हमरा। ये बौआ है के बौआ है। की भ गेलै? के बच्चा के कथी भ गेलै? के चोट लागि गेल, केना गिर पड़ले ह? के माय के चप्पलो नहीं छै, सब फुट फाट गेल छै। केना गिर पड़ले ह? आय बाप रे, बैठ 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 बैठ, सब फुट गेलै। कतऽ खसि पड़लै? कल के पानी रोड पर बहबै है, कलामी है कलामी है। एकरा बुझाइए जे केओ किछु नहीं कहा। है है कहि का कियो देख लब, जी पकड़ के घींच लेबै, कियो काज नहीं देतै। रुक रुक रुक, तोरो गर्मी शांत होतौ, अब हमरो बेटा आबि गेल है। ए बेटा आबि गेलौ कि बेटा गेलौ? कथी के भीड़ भाड़ है, हैं? दूर हटे जा जाओ, दूर हट कर रहे जा जाओ। कोरोना से लोग मर रहा है, अहाँ सब तमाशा देख रहा छी, विचित्र बात बुझाइए हमरा। देखियो एकर कल के पानी सड़क पर आबै छै आ सड़क पर थाल भऽ गेल, ताहि पर से ट्रैक्टर आबि कऽ एकरा उकैट फुकैट कऽ खदिया बना देलक। देखियो तऽ, देखियो तऽ हमरा बच्चा के की हाल भऽ गेल। देखियो तऽ की भेलै बौआ के, सौंसे देह फूटि गेल छै। लऽ कऽ जइयौ हेल्थ पोस्ट, अहूँ संगे जइयौ। ने मास्क लगौने छी, ने सामाजिक दूरी बना कऽ रखै छी, कम से कम सामाजिक दूरी तऽ बना कऽ राखू। अहाँ ई कहू, घर के पानि सड़क पर किया बहबै छी? तऽ की करियौ, मूड़ी पर पानी राखि कऽ खेत में धबियौ। तू अपना घर से निकले वाला पानी के व्यवस्था तू अपने करबा ना। अहाँ सब जे नाला बना देने रहितियै तऽ व्यवस्था भऽ गेल रहितै ने। यौ विकास कोनो छू मंतर नहीं छै, नाला बनल तऽ बनते, लेकिन जाबे नहीं बनलै ताबे कोनो उपाय हेतै कि नहीं हेतै से कहू। उपाय हमरा तऽ नहीं देखऽ में अबैया। रे अध्यक्ष जी के तऽ टेरबे नहीं करी है, तो हमरा सुन के की टेरतै? तू अपन साफल अपने भोगला है, घर के टुकड़ा टुकड़ी, फूटल शीशा, काटल छाटल तर तरकारी, ऐंठ कुट सब वही में फेंकबा तऽ भोगतै के? रे और काल अहाँ जिम्मेवार नागरिक बनै छी, फोन कऽ कऽ समाज के नीक के लेल सूचना दै छी, अपना घर के सेहो स्वच्छता आ सर सफाई के सवाल पर जिम्मेवारी देखबियौ ने। आइसँ अहाँ अपन घरक कचरा, नाला आ पानिक व्यवस्थापन स्वयं करू। आब अहाँ सब जाय जाय जाउ। आब एहि समस्याके समाधान हम करबै आ हिनका करऽ पड़तनि। देखियौ देखियौ अध्यक्ष जी, गांव के काबिल लोग के ई हाल छै तऽ बुढ़बक के की हेतै। रोड पर भरि ठेहुन पानि लागल छै, ऐंठ कूठ सब के सब रोडे पर फेंकने छै। यौ यौ भाषण केनाइ बड आसान छै अध्यक्ष जी, व्यवस्थित केना हेतै से कहियौ ने। अरे एहिमे पाइप लगा दियौ आ कनिक एना के खदिया खुनि कऽ आ बाड़ी में पानि खसा दियौ। बस ई जे मरहन्ना भेली अहाँके बाड़ी से फर्स्ट क्लास तरकारी उपजा लागत कि नहि उपजा लागत? यौ अध्यक्ष जी, 500 रुपैआ जन लै छै आ ताहि परसँ खेनाइ, आ ओहो भेटनाइ मुश्किल। अरे जन के एतऽ काजे नहि छै, नहा कालमे कोदारि लिअ, कने खनि दियौ आ खेतमे पानि खसा दियौ पाइप जोड़ि कऽ। औ जी अहाँ पुते जे पाल नहि लागऽवला अइ तऽ कोदारि दिअ, हमही जे छै से एकरा खुनि दै छी आ तकर बाद जे छै से काज भऽ जायत अहाँके। की लाज लगबै छी अध्यक्ष जी। तऽ ठीक छै, अहाँ एहिमे जल्दीसँ पाइप लगाउ आ तरकारी बाड़ी तक पानिके लऽ जाउ, बस रास्ता पर पानि नहि लगतै। आ अहाँ वार्ड अध्यक्ष जी तुरंत वोडाके बजटसँ एहिपर माटिके काज करा दियौ। जी अध्यक्ष जी, हम सब व्यवस्था करके काल्हे से ही शुरू करा दै छी। आ अहाँ हाकिम साहब, अहाँ ई जानकारी करबियौ जे घर आ घर के बाहर के स्वच्छता केना कायम होइ छै से कनि कहियौ। जी हेतै अध्यक्ष जी। अहाँके घरमे बाल्टीन तऽ हवा ठीक छै, दूटा बाल्टीन राखब, एकटा होइ छै सड़ऽवला, एकटा होइ छै नहि सड़ऽवला। सड़ऽवला जहिना ऐंठकुट भेलै, दतमनि भेलै, तरकारीके छिलका सब भेलै, सड़ल पाकल तरकारी फल फूल सब एकटा बाल्टीनमे राखू, एहिसँ कम्पोस्ट खाद तैयार होइ छै। तहिना दोसर बाल्टीनमे प्लास्टिकसँ बनल सामान, फूटल शीशा सब सब एहि एकटा बाल्टीनमे धऽ कऽ कोनो सुरक्षित स्थानमे माटि तरमे गाड़ि देबै। से एक झारी पनियाना अब न पियबियौ हे पानि भरनी आई पकवाई नरवा पकवाई नरवा पया। ए मर्दे रे, हम गीत गबै छी जे मन हल्लुक रहतै, आ ई है एना मुँह के लटकेने छा। अरे हमरा तऽ नहि लगैया जे फेर माय बाप आ बाल बच्चा के मुँह देख सकब। अरे एकरा किछो होय है कि एहने है ये? कोरोना के बाद अहिना बोले है। रे स्वाब लऽ गेल है, रिजल्ट आबऽ वाला है, पॉजिटिव ठहर गेली तब तक गेली है। कथी गेली बुढ़बक कहीं के? रे ओहि दिन जे डॉक्टर साहब आयल रहे कथी कहलकै की? रे 100 में 2-3 आदमी के खतरा है, तहु में ककरा? जे बूढ़ पुरान है, जकरा अनेक रंग के बीमारी है, जे खाली दवाइये खाइ छै, तकरा सबके लेल। आ तो तऽ जुआन जहान छा। तू बेसी नहीं बोला अखनी, मोन हमर उड़ल है डरे हमरा। हाँ, आ डॉक्टर साहब इहो कहलकै जे डर सबसे बेसी खतरनाक है। रे हिम्मत से एहि रोग के हरा सकै छी। है देख, मनक चिड़ैया के शांत कर। देखियो उम्हर क्यों बूढ़ा सरकार? हाँ, कथी में लागल छी, की सब भऽ रहल छै? रे हम तऽ अपन सामान सरियबै छी, काल्हि जहाँ रिपोर्ट औलै तहाँ यह से हम घसकब जायब कि यह हम बैठल रहब। कहीं रोग ठहर गेलो तब? रे नहीं ठहरतै रोग, अखनी बहुते दुनिया देखऽ के है। देखल ही बूढ़ के हिम्मत हैं? ए हिम्मत से तऽ लोक लड़ाई जीत लै छै, आ ई कोरोना कथी है? सुनै जाय जाउ, अहाँ सबके रिपोर्ट आबि गेलियै। जकर निगेटिव ये तकरा घर पठा देत काल्हि, जकर पॉजिटिव ये तकरा आइसोलेशन में लऽ जायत। एक आदमी छोड़ि कऽ सबके रिपोर्ट निगेटिव ये। तऽ हमर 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 सर सोहन के रिपोर्ट पॉजिटिव ये। है है सोहन के पॉजिटिव, दूसरों के पॉजिटिव। चल चल चल। दुनिया उजड़ गेल हमर। आब तऽ हमर लाशो देखऽ कोई नहीं आयत। ने परिवार, ने माय, ने बाऊ, ने बच्चा, कोई हमर मुँहो नहीं देख पाओत। कथी लए एते दूर से अयली हम? आ आइबो के सीधे घर में चलि गेली, ओहो सब खत्म। पप्पा हमर पूरा खानदान खत्म। बधाई है यहाँ सबके, अहाँ सबके रिपोर्ट निगेटिव आबि गेल। अहाँ सब घर जाके तैयारी करू। जी होते होते की कहलिए हम? सबके निगेटिव होते, सबके निगेटिव आले कि नहीं आले? चलू चलू घरे आब। कने ध्यान दिल जाओ अपने सब। एहिठाम से घर गेलाक बाद अपने सब सचेत आ सावधान रहबे। एहिठाम फिर नहीं आबऽ पड़े। आ क्वारंटाइन में जे बात सब सिखलहुँ हैं ओहि बात सबके अपना जीवन में, अपना व्यवहार में लागू करऽ के कोशिश कर। अपने सबके जीवन सुखमय आ स्वस्थ हुए तै बात के कामना करैत अपने लोकनि के हार्दिक धन्यवाद सेहो दैत छी। नमस्कार। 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 की वार्ड अध्यक्ष जी ठीक छी? मास्क कला नहीं लगौने छी। है ठीक है, निगेटिव आबि गेल है। ई तऽ विचित्र आदमी बुझाइए। ए बधाई छ सोहन। हाँ काका, तोरो निगेटिव आबि गेल। हाँ आ देखक अपनो टोल में कतेक सर सफाई के नीक जकाँ काज भऽ रहल छै। पकड़ू शोभन, हमर बेटा आबि गेल। हाँ गोर लगै छी। हेते हेते हेते, जाओ जाओ जाओ। पप्पा आले, पप्पा आले। अरे तेरी की छै हाल खबर? ठीक छै। हैं तब माय हमरा आसे नहीं छल जे हमर बेटा घर घूम के आयत। हे माँ जानकी जी गोर लगे छियो तोरा। माय जानकी जी के जोड़े जोड़े तोरो सबके आशीर्वाद काम के नहीं, बुझली? चल बुआ चल घर। आदरणीय ग्रामवासी लोकनि, कोरोना महामारी अपना और के समाज में सेहो देखल जा रहल छै, ताहिके लऽ कऽ सामाजिक दूरी बना कऽ रही, साबुन पानि से हाथ रगड़ि रगड़ि कऽ धोइ, मास्क के प्रयोग करी आ भीड़ भाड़ नहीं करी। यो यो ई चेस खेला बंद करू, अपना अपना घर जाओ। कोरोना के प्रचार करे। नहीं भाई छोड़ दे छोड़ दे, माइकिंगो कऽ रहल छै, घर चलै छी, छोड़ दे छी। वाहियात कोरोना है रे, हमर निगेटिव आले। खेल मास्क लगाओ, कराने लगे नीचे मास्क। अहाँके नहीं मालूम ये जे ई सरकारी कॉल छै? मालूम छै। एकर देखियौ तऽ दुर्दशा केहन छै। कल के बनाबक चाही ना। कल के बनाबक चाही तऽ अपने से केना बनैये? ढौआ हम अपने लगाओ। एकर हैंडल सब की भेलै? हैंडल सब रखने छियै। एहिमे से बकरी खोलू, अखनी एहि कल के ठीक कराउ। लाओ लाओ कल के सामान सब आ हेड लऽ के आओ। लगाओ। अहूँ सब सहयोग करियो। ई राखू तऽ। तऽ एकरा सबके सर सफाई कऽ लेब आ नलो के साफ कऽ देबै। चलाओ, चलबैत रहू। तोरा बात रही जो ने रे, हमर तो निगेटिव निकल गेलै। कथी भरली? देखे नहीं छियै, घर में काज नहीं लागऽ वाला सामान सबके जरा रहल छियै। प्रयोग कयल सैनिटरी पैड, घर के कचरा सब। अहाँ कतऽ जाइ छियै? तरकारी सब जे बाजार से अनली है से पहिने सफा से नीक से धोबू आ अपनो हाथ पैर नीक से धोबू तब घर में जायब। अहूँ कि ने? जब जांच के रिपोर्ट निगेटिव आबि गेलै तऽ डर के कोन बात है? आप डरा के कोनो काम नहीं भ गेलै। सुनू ना। ए भेलै। सुनू ना। की कहू अपने सबके, अपने सब तऽ भक्त आदमी, भक्ति कऽ रहल छी। अपने सबके किछु कहू में हमरा बड़ा संकोच लागि रहल अछि, मुदा समय एते विकराल छै जे कहै पड़त। एखन भगवानो नहि चाहै छथिन जे एना लोक हमर भक्ति करे, एक ठाम जमा जुट भऽ कऽ। ओहो चाहै छथिन जे जतै अइ ओ मनसँ भावसँ हमर भक्ति करे। तोरा की बुझाइ छ, एक बेर निगेटिव भऽ गेला तऽ जिंदगी भरि के लेल सर्टिफिकेट भऽ गेला? अरे तू तऽ अपना संगे अपना परिवार के सेहो खतरा में धऽ रहल छह। रे एक आदमी के पॉजिटिव रिपोर्ट एलै तऽ सब पॉजिटिव भऽ सकै छै, से किया नहि बुझै छह? एकटा बात याद कर, सावधानी हटल तऽ दुर्घटना घटल।